वाव, आइ तऽ हम बड खुश छी चुनालाल। रक्षाबंधन के छुट्टी भऽ गेलै, अब तऽ खाली छुट्टिए छुट्टी रहतै। रक्षाबंधन के छुट्टी भऽ गेलै, तकर बाद 15 अगस्त के छुट्टी रहतै, फिर जन्माष्टमी के छुट्टी रहतै, आ रक्षाबंधन में तऽ खूब मन लगतै। चाचा के लड़का एतै, मामा के लड़का एतै, सब भाई सब, बहुते भाई है हमर, सब कोई एतै आ सबके हम राखी बांधबै। ओहि दिन नीक नीक घर पे खाना बनतै, सब भाई के साथ घूमे ला जेबै, और उ सब एते नीक नीक गिफ्ट लावे है ना कि ओहि दिन हम बड खुश रहै छियै। आ सब कोई जब पैसा दे है तऽ हम बैग में का कॉपी किताब हटा कऽ आ पैसे भरि लै छियै। कते दिन उ पैसा हम रखैत रहै छियै तोरा पता हौ? हम तऽ बड खुश छी कि रक्षाबंधन में छुट्टी भऽ गेलै और राखी सब भाई के बंधबै रे। लेकिन तू क्या मुँह लटकौने छियै? तोरा तो बहिन राखी बनतो ना, तू कथी देबही गिफ्ट में, कनी बताता। नहीं, हमरा तो बहिने नहीं है तो हम ककरा से राखी बना। की कहली, तोरा बहिने नहीं हो? अहाँ सही कह रहल छी। रक्षाबंधन के दिन में सब बहिन के देखे छी अपना अपना भाई के राखी बांधे कन कलाई पर, लेकिन रक्षाबंधन के दिन में हमर कलाई सुने सुने रह जाए, सुने सुने रह जाए। अरे, कोई तो हो तो ना, चाचा के लड़की दौड़ दियाद में या मामा के लड़की राखी बांधे तो तोरा? ना, कोई नहीं है कर जे हो सब है कर, कोई बहने नहीं देत रहो कर। रक्षाबंधन के दिन में सबके मुंह ताकत रहे छी, ताकत रहे छी से कोई हमरा राखी बांध दिया, लेकिन कोई नहीं बांध दिया कर। बड़ शौक लागल रहे कर राखी बनबै के, बड़ शौक लागल रहे। तू चिंता नहीं कर चुनालाल, कोई न कोई तोरा राखी जरूर बांधतो, तो नहीं चिंता कर। के बांधते, के बांधते तू यहाँ कनो कोई रहे बहिन तब ना बांध दे कन भाई के राखी, लेकिन हमरा पास तो बहिने नहीं है कन, तो के बांधत, के बांधत? नहीं कान तू, हम एते खुश छे, तू एना कनबी तऽ हमरा केना नीक लगतै। नहीं कान। तोरा आर के लिए खुशी छौ, हमरा लिए तो, हमरा लिए कुछ नहीं है, कोनो खुशी नहीं है। तू नहीं कान, तू चुप भऽ जो, कोई न कोई देखिन तोरा जरूर राखी बांधतौ, तोहर कलाई एहि बेर सुना नहीं रहतौ, देखिन तू, ठीक छै? ताहि दुआरे तू उदास नहीं हो। यार रे, जेकरा पीछे पीछे रोज घूमै छलियै आइ सामने से जा रहल हँ रे। रे की हाल समाचार? तू सब बहस नहीं कर बीच में आबि के, ठीक छै? जो अपन काम कर। बहस ए, रोज रोज ई प्रपोज बार सुन देगा। सुन गे, रोज रोज कथी ला हमरा सबके दिल के तरसाबै छै? हाँ? पहले से हमर मूड रफा, तू दिमाग खराब कर तो मुंह कान फोड़ देबो हम, बेसी मूड बकबकी केले ऑफ। तऽ। एकर बात कहलो तो हम मूड बना ले छियै डार्लिंग। तोरा समझ में नहीं आबे, नहीं समझ में आबे कहै छी ता ये? नहीं आबे समझ में। हाथ लगा दो, कंठा में लगा दो। की रखल हो तोरा गे? आ ई देखे हाँ? तीन गिरहा में, एकरा में कथी देखलही गे? हट्ठा कट्ठा गबरू जवान में कहना। रे छुछुनर, तोरा सबसे दूर रहने में हमर भलाई बुझलिहे, आ जदा दिमाग खराब खराब करबे ना तऽ दांत तोड़ के हम हाथ में धऽ देबौ। ओ हमरा सबसे दूर रहने का भलाई है, एकरा से अथी पास रहने की हमर मर्जी, केकरा अच्छा साथ रहू है। केकरा साथ नहीं रहू, तोरा कोन फर्क पड़े है? एक कदर टंगड़ी उठा देलके रे ई बंठा के, देखी ना रे। चल चुनालाल चल। रे कथी खिला देलिए रे गोरकी के? हैं? समझ में नहीं आबे, नहीं समझ में आबे है। ए बहुत जुबान आ हाथ चले हो इला ना, प्यार से कह छे डार्लिंग, मान जेना। मान जाए ना गे, कितने दिन से प्रपोज करे, दऽ दी एक बार प्रपोज कऽ दी। तोरा सबके घर में माय बहिन नहीं है? नहीं हो माय बहिन? जोन ओकरा परेशान करना। सुन ना ए, इजोरिया के चांद देखलो आज अन्हरिया मसान सा बांध लिया ये सजनी प्रीतिया के गे, कथी ला ना भाव चल, खाइ चल, छे? चल। ए बुच्ची सुन ना, ये पलट ना गे, पलट के देख। तोरा सबके फालतू आदमी सन के जा ओ दिल दीवाने पूछूं तो मैं जरा, आहा, लड़की है ये जादू, खुशबू है ये नशा, ए रुक जा। तू समझ में नहीं, तोरा तोरा समझ में नहीं तो नहीं तो समझ में आ। ये तऽ हाथ फटाफट चले। चल। फूफी, चल। कथी ला तू ओकरा थप्पड़ मारि देली? देखै छी केना करे है, हैं? जो बुच्ची जो, जो थप्पड़ मरल हियो न, थप्पड़ तोरा बहुत महंगा पड़तो, बहुत महंगा। देख आगे आगे हम की करै छियो। पनिया के जहाज से पल टनिया बनी हा पिया, पलटनिया बनी हा पिया, नेने हा हो, नेने हा हो पिया, नथिया बंगाल से नेने हा हो पिया, नरथिया बंगाल से, नथिया बंगाल से हो, नथिया बंगाल से हो ने। भौजी, गोर लागै छी। खुश रहो, खुश रहो बुआ। की हाल समाचार है भौजी? ठीक छै। बाप रे, कते दिन के बाद अछि बुआ। हाँ हाँ, रोज सोचै छी अहाँ से मिलू, मगर टाइमे नहि बचि पाबै की। बढ़िया के लिए एली हमरा अंगना। बैठू ने, कनि चाय आर बना। नहि नहि। नहि, नहि। नहि, नहि, हम भौजी, तऽ अहाँ बैठले रहै छियै। कहली भौजी, हाँ। एगो बात कहू? कहू ने। बुरा नहि ने मानबै? देखिए, दियोर सब कहते हम बुरा मानबै, एहन भऽ सकै छै? कहू ने। हम सब कहली ओहन बात हइए है कि कनि बुरा अहाँके लागि जा है ने, ताहि ओहन दुआरे बात छै। कहलहुँ कि हाँ। जे फोपी है अहाँके ननद, हाँ। ओकरा अच्छा तौर तरीका से नहि सिखाबै छियै? ओकरा लगाम कस के नहि रखै छियै? देखियौ, ई की बाजि रहल छी अहाँ? ठीके तऽ बाजे है सही भौजी। बाजै छी, बेलगाम भऽ गेल हन। है धुर जा यौ, हमरा एते शासन शायदे कोई गांव में अपना बेटी हमरा के तऽ नहि ननैद के बुझाइ करैत हेतै। हमरा तऽ नहि बुझाय कि अहाँ शासन करैत होबै। बाप पर बाप, जेहन ओ रंगरलिया जे मनाबै है गाछी में, सतखेलरा गाछी में, हमरा सबके देख के तऽ खुद शर्म लग जाए है। है चुप। आ पूरा गांव के लोग देखे है। देखियौ। कभी गाछी में, कभी पुलवा पर, कभी पुलवा के नीचा बैठल। देखियौ। आ वो भी केकरा साथ में? चूना लाल के साथ। हाँ, बंठा ओके जे बुटबा है। जे है। गाँव देखियौ, घर के खराब बात नाम भऽ जायत। खराब करे है अहाँ सब। सबके इज्जत करै छी तकर नहि माने कि जे किछो बाजि कऽ हमरा घर से अहाँ निकलि जायब। आँय, आ कुछ से कुछ बाजि लेबै हम हम बर्दाश्त जाने छलियै कि विश्वासे नहि करब अहाँ सबके बात पर। हम जाने छलियै, हम कहलियै बेकार जाइ छै भौजी लग, विश्वास करते नहि करते। भौजी, हम ही नहि कहै छी, सब गांव के लोग देखे है राह चलैत। हमरा ननैद के? हाँ। हम सब जे समझेली हन, हाँ। तऽ साला हमरे आर के चटकन मारलक हन। फटाफट थप्पड़ दऽ देलक कि हमरो आए करो। बाते नहीं समझे है। कहलियै दाइ, अच्छा बात, पढ़बै नीक बात लिखबै समझाबैत खातिर। तऽ बढ़िया नौकरी मिलतो। की घूमै छ छौड़ा के साथे, बंडा साथे, वहाँ बैठे है, वहाँ जाए है। समझेली देखियौ, हन तऽ हमर हमरे आर के ननैद सब मारलक दिन हन। सुति कऽ उठै छै, कोचिंग जाइ छै, स्कूल जाइ छै। ओकरा पास तऽ टाइमे नहि छै जे छौड़ा मनसा लगे भौजी, जैतै। कोनो कोचिंग आ कोनो स्कूल में नहीं जाए है। हाँ। वोकेशनल पढ़ाई पढ़े है सब खेले गाछी में जाके, आ कहीं- पुलवा लंग जाके। कहीं इतिहास नहीं रह अथी करवा दे। हाँ, हमरा तो लगा भूगोलो भी नहीं कहीं पढ़ ले उ। अहाँके विश्वास नहि होइ है हैं हमरा आर पे? तऽ गाछी में जाके देखियौ, देखबै अहाँ। विश्वास वाला बात तऽ नहि छै, लेकिन गारंटी के साथ हो तऽ हम नहि कहि सकै छी कि जे हमर ननैद एहन नहि हेतै। अब जर जवान छै, मर्दावा के कहै केकरो छलियै। माथा पे लिखल नहीं रहे है कि वो खराब है कि अच्छा है, ओकरा मन में चलत रहे है। अहाँ के पता, अहाँ के सामने में कुछ और बन के आबत होत आ यहाँ से निकला तो कुछ और बन जाए है। पढ़ा लिखा के कथी करते हो? हाँ। जे चूल्हे बर्तन घिसते जाके ससुराल बेकार में। पढ़ाबे आइ लिखाबे छै ओकरा। हाँ। हम अपना से के टाटी वाला के हरदम कहैत रहै छियै, बुझलियै, जे यौ दिन दुनिया खराब छै, जर जवान बहिन भऽ गेल, माय बाप नहि छै, एगो हाथ दबार देबै, एगो गारि बात देबै तऽ लोक कहतै हे भाय भौजाइ एना करै छै। आँय, आँय सब कहू। आ तब ओकरा समझाबैत समझाबैत हम मर्दाबाके हम थाकि गेली जे हे यौ, बियाह दान करि दियौ, अपन जेतै अपना घरमे, नौकरी करतै, सर्विस करतै, तऽ जकर बौद्धि हेतै से अपन जानतै। सही। सही। सही बात। सही आ बात। से ई मर्दाबा कहलकै नहि, हम बालिस्टर बनेबै अपना बहिन के, जे गाँवमे केओ नहि केने हेतै से। हमरा हमर तो बहिन बने है कि कोई बलिष्ठ तो दूर की बात है, बुढ़वा के कहीं घर वाली रे बन के रह जाए। हाँ, हमरा बुझाय कहीं भागि नहीं जाए रास्ते में से। रास्ता केना देखे छी गुलशन। चलू ने, देखा दै छी गाछी में। हाँ। गाछीमे? हाँ, चलू। ओतै छै? हाँ। हाँ। अभियो तक छै आलू वहाँ। चलू। चलू। चल। चलू। बाप रो बाप, जी नहि दुर्लभ कर देलक ई भछिया हमरा। देखी चुनलाल, आइ काल्हिके लोक केहन भऽ गेलै, कनिको नहि बुझै कि कोन बहिन कोन भतीजी लागत। आ बस पीछे पड़ि जाइ है के देखै छी कि ने। सही बात कहै छी गे, आदमी सब तऽ नर्वस भऽ गेलै, नर्वस, एको रति बुझै नहि के बहिन लगत, के भतीजी लगत, के की लगत, एको रति नहि कोइ बुझै का। सबके आ खाली कनिको नहि दिमाग में बुझै। खाली गलते सोच रहे। आ कतौ दू आदमी के देख लो बतियाइत तऽ निगेटिव पे चलि जाइ मन में। हाँ, लेकिन की करबी, सोचे एहने भऽ गेल ओकरा सबके, कनिको सोचे समझे के शक्तिए नहीं है। नहीं, तोरा आर के तो बहुत सोच हो, हमरा आर के तो कुछ हेबे नहीं, सोचे बुद्धिए नहीं खराब है, है। सोचे खराब। देखियो। देखियो भौजी, सबूत सामने में। उठ उठ, की भेल भौजी? हमरा की भेलै? आ एको रति लाज शरम होइया कि नहि होइया? की जे भेल? भाई के के मारै लाज छै हमरा? बीच से कटबै छै, बाप माय तऽ मरिए गेल, आ चलिए गेल ऊपर पट्टी में, हमरा पर का जे दऽ कऽ गेल, बेटी जकाँ हम पोसली, अहाँके पजरा लगा कऽ रखली, हर चीज देली, कथी में कमी कली? आ ओहोमे ई बंठा संगे यहाँ के लाइक के गाँव घर के खराब करे। भौजी, कथी के गलती? हम कथी केली? कोन गलती हमर? हैं? कोन गलती? ई हम जे आँखि से देखलियै छौड़ा संगे रंगलिया मनबैत, ई गलती नहि? आँय, एको राति अहाँके लाज शरम नहि भेल? आँय, एको बेर कमसँ कम अपनासँ पहिले तऽ भाइके लेल सोचती जे भाय अहाँके लेल सपना देखैए जे हमर बहिन बड़का बालिस्टर कलेक्टर कमिश्नर तो हम बनतै। कहाँ भैया के सपना तोड़ ली? बस एकर साथे बैठल तऽ छलियै एला, हम कथी गलत करै अच्छा। छलियै? नहीं बैठल नहीं छलियै आ सौंसे दुनिया के जे लोक देखलकै, ई बौआ सबके देखलकै, सब गलत देखलकै। आँय, गलत हमरा गेलै कहै ला? गे बॉबी गे, गे बॉबी गे, गे देख मारे नहीं। देखियौ केना के जलन हो, एकरा मारे छियै, देखै छियै? एकरे कहे प्रेम, प्रेम के परसों। हाँ, है प्रेम। प्रेम कहलियै? देखलियौ, कह देलकै ना मुंह से। है प्रेम। कह देलकै ना। अच्छा, तऽ आब अहाँके एते जुआन चलऽ लागल जे अपना आशिक के बारे में आब हमरा सजा में अहाँ बात करबै, हमरा साथे जुबान लड़ेबै? भौजी, प्रेम एकेटा प्रेम नहीं होइ छै। हाँ, ई दुनू अहाँके कहऽ लगा जे कि खुद हमरा पीछे कहिया से पड़ल है, हैं? देखलियै लाल अगर हम सन कनका लाल छोड़ सन देबै तऽ नोच देखलियै के खा लेतै हमरा ई चुप तू दुनू। सब। नोच के खा लेतै। नोच कऽ खा लेतै। अगर अहाँके एकरा साथे प्रेम नहीं यऽ तऽ कथी यऽ? कथी यऽ, बोलू। हमने कही बता चुना दी। हमरा प्रेम नहीं है, प्रेम है लेकिन वो नहीं जे कि रिश्ता गलत हो। तऽ कोन प्रेम होइ छै? कोन प्रेम होइ छै? एगो छौड़ा छौड़ी अगर एकठाम खड़ा होय तऽ ओकरा संगे कोन प्रेम हेतै? दुनिया ओकरा कोन प्रेम साबित करतै? आँय, गलते नहि होइ छै कि कथी होइ छै? भोपी, आज सबटा बात तू बता दी भौजाई हाँ के। चुना लाल, तू ठीक कहै छी। बता दी। आ तू कहै छली ना सब, सब गलत सोच रहल हो अपना आर के बारे में। अच्छा, सही हम तू सब कहै छियै। गलत सोचै छियै। अब हम पता, तू सही छै, तू सही छै। भौजी, बस करू अहाँ। हाँ चुना लाल, तू कहै छली ना कि तोरा कोई बहन नहीं है आ कोई नहीं कहियो राखी बांधे हो, कोई नहीं तोरा कहियो राखी बांधे हो। हम छली राखी किन्ने अपन भाई ला। रुक, रक्षाबंधन तऽ काल्हि है, लेकिन तोरा हम आइ राखी बांधे छियो। आइए हम तोरा राखी बांधे छियो। बांध। ऐसा हम तोहर बहिन छी चुनालाल, हम तोहर बहिन छियो। दोसर कोई राखी बांधो ने बांधो, आइ के बाद तोरा कलाई पर हर साल राखी हम बांधबो, हम बांधबो राखी। देखी पोपी, कते खुश नसीब छिए। भौजी, लोग के लिए काल्हि कुना रक्षाबंधन हेतै, लेकिन आइ हमरा तू रक्षाबंधन हमरा साथे मना लेला, हमरा राखी बांधि देला तू आइ। नहीं कि हमरा एकरा साथे प्रेम नहीं है, लेकिन भाई वाला प्रेम है, कोनो हेनी ओनी वाला नहीं। हाँ तो अपना हमरा साथे दुख बांटै छलै अपन कि कल रक्षाबंधन है, हमरा कोई बहिन नहीं है, तैला बेचारा बैठ के कौन नहीं छलै, तो दिलासा देना कि गलत बात है भौजी, गलत बात है, कनी कहियौ ता। ना। सही बात कहा कनिको भौजी। तो समझल करे भौजी। अरे प्रेम उहे प्रेम नहीं होए कन, एक भाई बहन के प्रेम होए कन, एक माय बेटा के प्रेम होए कन, एक भाभी देवर के प्रेम होए कन। ई नहीं देखियो से एक लड़का लड़की खड़ा रहते और ते गलत है, अहाँ सब निगाह से देखियो, आ गलत निगाह से सोचियो। तू सब कतऽ जाइ छी? तू सब कतऽ जाइ छी? बड़ायल छलै ना हमर साय बनबी, सब दिन पीछा करबी। रुक, तोरा आर के रुक, आ तू हाँ राखी बनबा बड़ सैया बना के सख ना बनबै छी भैया हम तो। हाँ, अब बांध। ला हाथ, रुक, चुनाव पकड़ तो एकरा। सब बड़ गलत बात सब बाजे चली ना फोपी के बारे में, बड़ गलत बात बाजे चली ना। आ देखी उएह बहिन हमरा राखी बान्हि देलकै, तोरो राखी बान्हलकौ उएह बहिन। बान्हि देलियौ राखी। अगर तोरा मन में कनिको ईमानदारी होतो, सच्चाई होतो ना, तो आइ के तू बात हमरा बहिन मानबी, आइ के बाद तू हमरा बहिन मानबी, गलत नजर से नहीं देखबी। अगर नहीं तोरा मन में कनिको हमरा प्रति माया नहीं होतो तो फिर से तू हमरा काल्हि, फिर से काल्हि तू चल अबे नोचे के लेल, वएह रास्ता से गुजरबो हम, वएह रास्ता से। सुनू ना फोफी, हम हिनकरा सबके बात में आबि कऽ अहाँके गलत समझलहुँ, लेकिन आइ अहाँ हमरा आँखि पर से पर्दा हटा देलियै जे एक लड़का लड़की के साथ गलत रिश्ता नहि भऽ सकै छै, सही में भाई बहन के भी रिश्ता भऽ सकै छै, बहुत बात होइ छै। हमरा माफ करि दू अहाँ। की माफ करू भौजी? माफ करि दू। अहाँके तऽ माफ केलियै, लेकिन एना तऽ केकरो भी बात सुनि कऽ हमरा पर ब्लेम करबै। एक लड़का लड़की कतौ खाड़ होइ छै तऽ ओ गलत नहि होइ छै। पहिले कोनो भी बात के सोचू समझू, देखू कि ओ की करे नहि करे, की तकर करबी बाद फोफी? कोई कदम उठाओ। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै ना। अरे एहने एहने आदमी रहे कन समाज में से लुत्ती लगबे पर रहे है कन, लुत्ती लगबे पर, आगि लगबे पर रहे है कन, लेकिन एहन नहीं हेबाक चाही। अरे हर रिश्ता गलते नहीं होइ छै, भाई बहिनों के रिश्ता होइ छै, माय बेटो के रिश्ता होइ छै, भौजाई देवरो के रिश्ता होइ छै। ताहि दुआरे अपने सबके हाथ जोड़ के विनती करै छी कि जे गलती ई केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। देखियौ इज्जत उघारनाइ बहुत आसान छै कन, लेकिन इज्जत के झपनाइ बहुत कठिन छै। अरे रक्षाबंधन के अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हैप्पी रक्षाबंधन।